नटवर नटराज नट्य नाट्य नाट्य अनुरागी मैथिल और मैथिलानी अपने तमाम आबाल वृद्ध के मिथिला टीवी में हार्दिक अभिनंदन अछि। आउ आइ अपने के लऽ चलै छी जे 2019 के विदाई आ 2020 के पूर्वा आगमन के शुभ उपलक्ष्य पर दिल्ली के इंटरनेशनल स्कूल ऑफ ड्रामा जतय मिथिला के युवा और युवती द्वारा एक भव्य मैथिली ड्रामा के मंचन भऽ रहल अछि। एहि ड्रामा के नाम अछि गोरक्ष विजय। लेखक छथि विद्यापति। आउ पहुँच गेलहुँ सन्मुख सभागार और देखू अपने नाटक। बहुत बहुत स्वागत है सर। हम निवेदन करबनि श्री रत्नेश झा जी से सर अपने मंच पर अबियौ आ हमर निदेशक प्रोफेसर सुरेश शर्मा जी के फूल सा संस्था के दिस से हुनका स्वागत करियौ। आब हम निवेदन करबनि आभा जी से जे अपने अबियौ आ हमर पाहुन श्री मंत्रेश्वर झा जी के उनका फूल से स्वागत करियौ। कार्यक्रम के हम सीधे आगू बढ़ाबै छी। और दर्शक दीर्घा बने हुए भाइयों बहनों और बच्चों, चूँकि अब कार्यक्रम देखने के समय बहुत भाषण देने से लोग नाराज भी होते हैं, ऊपर से हो ना हो नीचे से तो भीतर से भी होते हैं, इसलिए मैं सिर्फ इतने कहे चाहब कि हम छी दरभंगा के, लेकिन हमसे बास भऽ गेलहुँ वैशाली के, तो हमार मैथिली उतना नीक नहीं है जहाँ जे अहाँ सब बुझै छी। हमसब छी मूलवासी सकरी के, बलिया से सकरी और दूर से हो सके, लेकिन कई 150 साल पहले वहाँ चला वैशाली में, तो मैथिली भाषा के प्रयोग में जे 3-4 आदमी के नाम हमरा संग लागल छै, ओहिमे मंत्रेश्वर झा जी के बड़ा इनका संपर्क में अयलहुँ तो ये है तो मैथिली में बात करे छलियै, तो हम कहलियै हम तो बाजे से करब मैथिली, जी आब अहाँके से बाजू नहि कोइ नहि। सर अखन अपने मंचसँ कहलियै जे हमर मधुबनी जिलासँ वैशाली जिलामे विस्थापित भेलियै तऽ हम मैथिलीसँ दूर भऽ गेलियै। कि वैशाली मिथिलाके भाग नहि छै? आ यदि अहाँ इतिहास देखियौ जी तऽ वैशाली मिथिलाके भाग छलैए। जी। भौगोलिक दृष्टिसँ अभी आब अलग भऽ गेलैए। नहि, अखनो अपने एकटा शीर्ष मैथिल हँ छियै। ठीक छै। शीर्ष मैथिल भेला के नाते आइ जे नव जेनरेशन छै तकरा जे अपने एकटा मैसेज देबै, ओ एकटा निर्णायक मैसेज हेतै। मुदा अहाँके कहबाक ठीक छै, हम से नहि कहै छी। जी, जी, जी। ओतेक भौगोलिक दृष्टिसँ जी हमर सबके शुरुआत छै दरभंगामे, सकरीके पास छै बलियासे गाँव। जी जी। हमर सबके मूल छै बलियासे सकरी। जी जी। तऽ वहाँ से हमर सबके पूर्वज चल रहा जी भीषण काज पड़ि गेल छै दरभंगामे। जी जी। आइ अपने अपना जीवनमे एतेक पैघ पैघ सफलता प्राप्त केलिए, सब मुकामके छुलिए, आइ एखनके वर्तमान समयमे जे एकटा माहौल चलल छै देशमे, ओहि माहौल पर अपनेके की प्रतिक्रिया अइ? जे माहौल चलि रहल छै जे एकटा विस्थापित मुस्लिमके एकटा नागरिकता देबऽके, एहि पर अपनेके की प्रतिक्रिया अइ? आब देखियौ, ई छै, ई राजनीतिक बात छै ई। जी। काहे कि एहि पर बहुत प्रक्रिया देना ठीक नहि छै। जी। लेकिन ई छै कि ई जे आदमी स्वाभाविक छै, जहाँ तक छै कि जे आदमीके तकलीफ छै जी ओकरा आबैके छै यहाँ पर। जी। यहाँ से जाबेके नहि छै केकरो। जी। केकरो के जायके व्यवस्था छै नहि। जी। तऽ आबैके छै। जी। आ ओ सब लेकिन गांधी के हम सब शिष्य छियै, जी। फॉलोअर छियै। कोई समस्या के समाधान शांति से भऽ सकैए। जी बिल्कुल। शांति से सब चीज के समाधान होइ छै। बिल्कुल। तऽ हम तऽ ई कहब कि शांति से रहू, शांति से रहू आ ओकरा समाधान निकालू। अपना जे समस्या उठलैए जी ओकरा समाधान निकालू, शांति से निकालू। बिल्कुल। अंतिम सवाल के तौर पर सर, अपने मिथिला के भविष्य के देखैत में अपने मोदी सरकार से कतेक सहमत छियै? देखियौ, ऐसे छै ने कि ये सब जे बात अहाँ पूछि रहल छी, जी, जी। सब पोलिटिकल बात छै। जी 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 जी, अपने के शीर्ष मैथिल छियै। हाँ हाँ, तऽ ई सब राजनीतिक बात सब छै। जी। आ लेकिन ये छै कि हम तो जे जे ई छियै समर्थक ई बात के कि आज तक के इतना कोई बिल पास भेल छलैए बिल्कुल। 5, 50, 60, 70 वर्ष में। बिल्कुल। हाँ। बिल्कुल। ओ समस्या के समाधान भऽ रहल छै, बढ़िया भऽ रहल छै। Thank you. एला एला मेरा आवाज और छै कि जे मोदी जी के तो समर्थन छेते छै, जी। कोई दिक्कते नहि छै। हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपने के ई वीडियो नीक लागल तऽ तत्क्षण सब्सक्राइब कयल जाउ। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि www.mithilatv.wordpress.com। Facebook पर रिक्वेस्ट भेज सकै छी मिथिला एम एस टीवी। संपादक श्याम सुंदर झा, उप संपादक विभा झा। धन्यवाद।